घड़ी पाबैमे साँझमे चढ़ल रहै, ई भोरमे खेतै अखने ने गोसाई घरमे चढ़लासँ। बुधवार घड़ी पाबनि रहै एहिठाम। कते गोटे शनि दिना मनेने रहै शनियाही, कते गोटे बुध दिना बुधवार। गोसाई घरमे और देवता सबके जतऽ जतऽ रहै छै स्थान ध्वजा लऽ सब ठाम चढ़ै छै। अहूँ सब पलसा दिखेबै? हाँ, कोन पाबनि छियै? घड़ी पाबनि। ए घड़ी पाबनि में कथी कथी सब बनल छै? दही, खीर, पूरी, पूरी, दही, खीर, केला, केला, लड्डू, लड्डू। हाँ, खीरो छै। हाँ, आ एहिमे कथी होइ छै जे साँझमे चढ़ल रहै तऽ सौंझका नहि खाइ छै ने? आटा खारे ने तू आता है। साँझमे चढ़ै छै से नहि खाइ छै, भोरमे खाइ छै? नहि, रातिमे नहि खाइ छै। रातिमे के उठा के फेनो राखि दै छै, तऽ भोरमे चढ़बै छै। नहीं नहीं बुझू तू हुनका काम कर सब नहि छै पूरी के। ई तऽ जलधार अखनी भेलै जलधार। हाँ, जलधार अखनी भेलै, अखनी सब पूजा बौआ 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 राखि दै छै आ तब अखनी सब करै छै पूजा। ओकरा जलधार केलक तब आब सब धिया पुता जा दियौ जा दियौ हे हे। तऽ महिलाके व्रत अलगे छै, पुरुषके अलगे छै। ए महिला के खाय वाला अलगे रहै छै? हँ, दूटा छै ने। हाँ। तऽ एकटा कुड़िया छै महिलाके, एकटा छै पुरुषके। तऽ ओ अपन अपन मरद वाला मरद खेतै, महिला वाला महिला रोट खेतै। तऽ ई गोसाई घर में जे चढ़ै छै तऽ गोसाई घर में चढ़ला बाहर के नहि दै छै? नहि। बाहर बाहर वाला नहि जाइ छै, ने बाहर जाइ छै ने परजाति के दै छै खाय लए, अपने धिया पुता ई। ए अपने परिवारे के लोग खाइ छै गोसाई घर में चढ़ला? हँ, जे रोटाइ खेतै से रोटाइ खेला लोग सीमा नहि पार हेतै। ए ई पाबनि खा कऽ सीमा से बाहर नहि जाइ अपना छै? सीमा से बाहर नहि। ई दही कहिया पौरने रहै? दही दही, ई दही पौरल गेलै से काल्हिए परसुए पौरल गेलै। काल्हि तऽ घड़ी पाबनि रहै ने, परसुए एक दिना पहिने पौरऽ पड़ै छै दही। रातिमे जो लोग रहै से खेलक, अखनी दही खेतै जे ई सब खेतै सब अपन। गोसाइए घर में खाय पड़ै छै? हँ, गोसाइए घरमे खाय पड़ै। गोसाइके बाहर नहि, एहिठाम खेदा खुद कऽ गाड़ि देतै। से पत्ता सब एहिठाम सब चीज करतै एहिठाम। सबगोटा अपन अपन गोसाई घरमे ई पूजा करै छै घड़ी पाबनि। आ ई एहिठाम कते गोटा बुधवार करै छै, कते गोटा शनियाही। तऽ हमरा सबके ई बुधवार पाबनि छै। काल्हि बनेने रहै, आइ जलधार करि कऽ आ बस एहिठाम खेतै गोसाइए घरमे। महिलाके लेल अलग छै, पुरुषके लेल अलग। आ खाए कऽ हाथ धोअ पड़ै छै आओर पत्ता एहिठाम घरेमे गाड़ऽ पड़ै छै। आ जे सब खाइ छै से सीमासँ बाहर कहै छै नहि जाइ लए। घड़ी पाबनि एकटा कोन चीज महिला हो पता कनि नंबर केन बिचल नागुनी रे भेतो खा अब नहि हेतै गेलै एकटा कतऽ बैठतै? कते वाला काट छी रे? पता रहे एक रति के पता छै। दिमाग पर नहि लगा के काम करै छै, खाली काम कहुना के करि लेलियै से भए नंबर काले नहि का उठी ने बौआ रे, फोटो ले छै, उठी एक बेर। अच्छा से भी वो से आ ले ले बिछा के सगर बैठ। बापूत में सब भेल छै, ओ कुड़िए समुचे लए ले। आ ओ चकरका पक आ दे। तब ई जागर छै चाचा, सोहारी वाला ले। महिला वाला कोन चीज छै? महिला वाला ओ छै। एकटा और देने महिलो वाला पता देने और क्यों? आ रह ने, ओ सब खेतै। आ महिला छै, साउस पुतोह छै ने, ओना बाप छै ने, साउस पुतोह छै। ई सब पाछू खेतै, तोरा तऽ पहिले खेतै खेत जाइ ले। महिला मे साउस पुतोह भए जाइ छै। से होइ छै ऑफिस जखनी जायके टाइम रहतौ महिला वाला राख ताबत भीतर खा ले। घर मे तो सब तखनी हड़बड़। धिया पुता के ताबत एक घंटा पहिले खा लेतै, एक घंटा बाद में खेतै, वही टाइम। एकटा के सोहारियो ले, ई टुकड़ी वाला पत्ता वाला एकटा के इहो ले। रुक जो, पहिला जेंट्स खा जेतौ, तब लेडीज खा जेतौ। जो न एक क्षण में आबे कॉल को सुनली ना। ले ना बैठे जो। खीरो सोहारियो ले बुआ जागोड़ा छिताता। देखी पहने देखी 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 ए दही ना ना दुना पसादे छियै तऽ। लिअ ना, बैठू ना, याओ ना, लिअ ना। जे साग मंगे। अरे यो ले जाए। साग कोनो साग साग साग। साग है दादा। साग अरे कनि साग ले, सबको एक रत्ती साग ले। है ले ई सोहारी। एहिमे साग खाइए पड़ै छै ने? या न। साग आम के जाइ छै। छोड़ न दे, रह न दे। बैठलो। ले बैठे जा न, जाय जो या ना ना। सम्हार के सब बापू तो ये छोटो बाबू के सर पारी। हाँ चल खेबे छोटो बाबू, बेरा बेरी खाइ देबै। नहीं, बेरा बेरी दोसरे भांज कल के याओ ना, देखबै तब की यहाँ छी और हां। अटतै ना। या न खड़ो खड़ी खैया न। पालो पालो खटे।